गे माय गे माय, सौंसे दुनिया ताकि लेलियै, कतहु नहि मिललै। कतऽ गेलै? तखनसँ हम परेशान छी। हैया देख, देखहक, हम सौंसे दुनिया तकलियै, ई एतऽ आबि कऽ मुँह छुपैने छै। यौ, नहि सुनै छियै? या, की बात है? की बात है या? कहलहुँ चलू ने खाय लए। खेला चलू। कान खोल कऽ सुनि लिअ, जब तक हमर मांग नहि पूरा करतै, हम अंजल नहि कऽ सकै छी घरमे। हँ। सब कुछ तऽ दैये देलक हमर माय बाप, आब कथी रखने यऽ बाकी अहाँके? कथी दऽ देलक आँय? साइकिल दैये देलक, घड़ी दैये देलक, रेडियो दैये देलक, तऽ आब की चाही? भैंसी मांगले जे भैंसी तो नठा देलकौ, हमरा गला में बांधि देलकौ हन। हम्म? साइकिल मांगने रहियो रेंजर, आ से डेंजर दऽ देलकौ, ओकर पैंडिले है टूटल। पैंडिल टूटल छै तऽ अहाँ नहि ठीक करा आ घड़ी सकै? मांगलियो सोना टाके, से टाइटू वाला कंपनी के दऽ देलकौ, चाइना वाला। सुनू, अहाँ एना नहि गोस्सा हमरा पर। हमर बाप जे अहाँके देलक डेंजर साइकिल आ नट्ठा पारी, तऽ अहाँ नट्ठा पारी लए बियाह केलियै आ कि अहाँ हमरासँ बियाह केलियनि, से कहू। अहाँ इंसानके भूखल छी कि दहेजके भूखल छी? एगो रेडियो पुरना वाला से हमरा धरा देलक हन, ओहिमे खाली जे नेपाले आ इंडिया धरै है, आ ओहिमे अथी विदित भारती कहाँ धरै है गे आय? सुनू ने। ओ रेडियो हमरा गला बनेला बाबू रखने छलौ। सुनू ने, छोड़ू ने रेडियो आ साइकिल आ भैंसीके चक्कर। अहाँके हमरा सने जरूरत यऽ? जब हमरा सनक अपाची अहाँके दैये देलक तऽ आब कथीके जरूरी यऽ? चलू ने खा ले। किन्नौ नहि हम खा सकै छियै खाना, से बात बुझि लिअ, आ न विदागरी अहाँके होत। हाँ। यौ। हमरा जब तक मांग के पूरा नहीं करते, तब तक नहीं। मार दे गोली त केहू न बोली, मार दे गोली त केहू न बोली, मार दे गोली त केहू न बोली। देखियौ, आइये एहि उम्रमे सीताराम सीताराम करब से तऽ नहि होइए। हँ, आ मार देब गोली आ केहू न बोली। यै, की कहू। बूढ़ भऽ गेलियै, नाक लागले यऽ। रातिमे जे बाराती आयल छलै ने आ डीजे पर जे ई गाना चलै, उएह हमरा याद आबि गेल छलै, तेँ हमरा कनि गाबैके मन भऽ गेलै। कहलियै की? कहू ने। बैसू ने। की कहू? कहलियै, एते खर्चा वर्चा केलियै छौड़ीके बियाहमे, आँय, एते नीकसँ बियाहो दान भेलै, सब किछु भऽ गेलै धूमधामसँ, कर कुटुम्ब एतै छी अभी। आँय? से तऽ मालूमे है। आ कहलियै, नेमहनमा ने हँसै छी ने बोलै छी, आ धी दमाद घरमे रहै छी, हँसल खेलल फुदफुदायल तऽ कते नीक लगै छै की? ने बोलै छी ने हँसै छी, किछु पुछबो करै छियै तऽ मूड़ी झटै छी, किछु बोलबे नहि करै छी। की करबै, बेटी दामादके केतनो दै है ने तऽ कखनो नाम नहि लै है कन, कनि ने कनि चीज घटले रहै कन। हमरा नहि बुझाइए कि बुझलू। किछु कमी भेल होतै। अपना जानते तऽ सब किछु देलियै नेमहनमाके। आँय? की करबै? अखन भर घर कुटुम छै, धी दमाद छै, कते नीक लगै छै एहिमे। लेकिन एगो हँसतियै बात के कहू? हँ। आइ सब तऽ कुटुम्ब हेबे है, लेकिन बेटी एगो घर से जे चलि जेतै, पूरा घर अंगना सबटा सुन भऽ जेतै। से तऽ ठीके कहै छियै। घर दुआर एकदम सुन हो जेतै। तखन से हम देखलू। अखन कर कुटुम छै, सब भरल छै, कते नीक लगै छै। अखन खिलल है कन अंगना घर, एकदम गद गद करे है कन सर कुटुम्ब से। हमरा ई नहि बुझायल कि नेमनवा मुँह किया लटकेने छियै। हँ, सब किछु तऽ देबे केलियै। पुछलियै नहि कुछो? पूछै छी तऽ मूड़ी झँटै छी, नहि बजै छी किछु। बजथिन कहथिन तहने ने बुझबै। तऽ एना करू ने। हँ। मेहमानके कनि बजेने आउ ने, अतै हम एकान्तीमे कुछ कुछ पुछबै तऽ अपने कोन्ठके बता देतै। नेने अबै छी की? हँ। ठीके छै। मेहमान कन कोन्ठके ससुर जानिके बताइयो सकै है कन। हमरा अहाँ तऽ सब नहि लग नहि कहलखिन। बाजैत हेतै। हँ, दिक्कत तऽ छै हुनका, किछु ने किछु बातेके दिक्कत होइ या सामानेके दिक्कत होइ, लेकिन दिक्कत छै ने मनवा के। केतनो दान दहेज दऽ देबै ने, तऽ एको बेर नाम चर्चा नहि हैत। ओकरा कनि ने कनि कुछ ने कुछ तऽ घटले रहै, बुझलू? एना करू, अहाँ ओकरा बजेने आउ। ये तऽ एहि बात पर अधिक छियै ने अहाँ? हँ, हम अधिक छियै। चलू अहाँके हम मायके कहि कऽ। देखू की हम जब तक नहि खायब तऽ अहूँ नहि खायब, बुझली? ठीक हम छै। कोनब तऽ अहूँ कोने लागब। ठीक। बुझली? ठीक छै। हँ, जे जे हम कहब से से करबै तब ने कुछो सामान देतै। हँ हँ। चलू। रे बजर खसुआ, हम तऽ सब बात बुझै छी। अरे बजर खसुआ, तू एते लालच छिही आ तोरा ई लालचीके साथ हम देबौ, तू ओकरा खातिर हम माय बापके भुला जेबै रे? आ तू जे जे सिखेबही से से हम कहबौ। आइयो। हँ। ई कहू जे अहाँ हमरासँ प्रेम करै छियै कि हमरा माय बापके सम्पत्तिसँ अहाँके प्रेम यऽ? दुनू से हम प्रेम करै छियै, अहूँ से करै छियै आ सम्पत्तियो से करै छियै। नहि तऽ अहाँके तऽ हमरासँ प्रेम नहि देखाइए, अहाँके तऽ सम्पत्ति पर एकदमसँ अथी यऽ जे अहाँ हमरो छोड़ि देलहुँ कोहबर घरमे आ अहाँ एने नुकायल छी सामान लए। अखनी तऽ नया नया शादिये ने भेलै हन। दुनू आदमी जेबै, तीती मिती बैठतै, बातचीत होतै, तब बात आगाँ बढ़तै। एगो बात सुनि लिअ, लैहर औरतके जे इनार होइ छै, की बुझलियै, आ बेटी जमे उघैन होइ छै। जिन्दगी भरि बेटी उघिते रहै छै लैहरसँ। आ एखन एगो बकरी लए, एगो भैंसी लए अहाँ रुसल छी आ घिनबै छी हमरा माय बापके। चलू दिया दम ओहो बकरी बच्चा दुनू। तुक पर जे नहि भेटतै से आओर कहलियै कथी देबै? आँय, भविष्यके छोड़ि दियौ, छोड़ि दियौ बात, भविष्यमे की देतै से। तऽ अहाँ सोझे मुड़िए ने हमरा माय बापके कहितहुँ जे हमरा ई हो चाही, ई हो चाही। एहिमे रुसैके कथी जरूरी छै? अहाँ उएह दूगो बकरी बच्चा लए रुसल रहू। कहाँ गेलै नेमहनमा? गेलियै तऽ अंगना में देखलियै न छौरी छै न नेमहनमा छै, की जाने गेलियै। अइया आबि गेलै, आबि गेलै नेमहान, बैसू। के न कुर्सी कतऽ रहि गेलै तो गे? बैसू। गे, हम खोजे लए हुनकरा गेल छलियै ने। पैर लटका के बैसू ने। मे मुँह लटकै ने बैसल छलहुँ रुसि कऽ। किया, किछु कहलखुन हम नेमान? हँ, कहलखिन ने, कहलखिन कि जे तोहर बाप एगो साइकिलो देलकौ से टुटलहा, मंगलियो रेंजर के तऽ डेंजर देलकौ, आ एगो घड़ी मंगलियो सोनाटा के तऽ चाइना वाला घड़ी आनि कऽ देलकौ। टाइटून कंपनी के। टाइटून के बे। आ तकर बाद कहलकौ जे रेडियो एगो एहन ने देलकौ जे नेपाले बीबी भाती भारती धर छै। की कहलियै यौ? नेपाल आ इंडिया खाली धरै है आ बीत भारती धरबे नहि करै है। धरबे नहि तऽ करै। विविध भारती ओहिमे अहाँ अपना ओतऽ जे लऽ जेबै ने तऽ ओतऽ से पकड़ैत होत। हँ। बुझली, ओतने नहि माय गे, कहलकै कि मंगलियौ तोरा बापसँ लगड़ भैंसी तऽ नठा पारी लऽ कऽ हमरा देलकौ, आ ओहो नहि, हम केना केना कऽ मना कऽ लेलियौ हन। बुझली, कहलकै रातिमे तोरा मायके जे बकरी बिएलौ हन दुनू बच्चा से हमरा देतौ, तकर बादे हम खयबौ आ तकर बादे तोरा एतऽसँ हम लऽ कऽ जयबौ, आ नहि तऽ तू लैहरेमे रहिहे। ये सुनू ने। हँ। मेहमान की करते बकरी बच्चा लऽ के? बाबू कहै छथिन कि जे हमर बाप हर होलीमे से बलि दै छै बकरीके आ मांस बना कऽ खाइ छै। खस्सी खस्सी काट के खाइ छथिन होली में? हँ। ओ तऽ मेहमान ओ छटगर खस्सी हेतै तब ने। सुनू। ओ तऽ अखन जनमबे केलै, ओकरा केना हम दऽ दियै? नेमहान। अरे एगो खस्सी एगो पाठी है ना, तऽ वएह पाठी जुआन होतै, फेर ओकरा जे है धिया पुता होतै आ फेर ओकरा जे है काटि कऽ सब बना कऽ खेतै। सुनू ने नेमहान। हँ। खस्सी जे छी ने ओकरा बढ़ा दियौ, आबैत जाइत रहबे करब, लऽ जायब होली से पहिने। हँ। आ पाठी रह दियौ, पाल बढ़तै। माय सुन ने। हमरा अखन चाही, अखन। माय सुन ने, कहै छियौ आब ओ जिद धयने छै, आ एना जे हमरा छोड़ि कऽ चलि जेतौ, टोला पड़ोसाके गोछी आर देखै नहि छियै, हरदम कुटी चालेमे रहै छै, सब खिस्सा करऽ लागतौ। बुझलिही, से एगो जे छोटकी ननकी बट अथी नहि छौ ताबेर पटरू, ओ खोलि कऽ दऽ दे जे। के रुक ने, बाबू से बतिया देने हमरा। बतिया। ये की कहू ने। की करबै, बिदागरी के दिन छै, सनेस उनेस सब बान्हल छी। हँ, आ तब नेमहनमा केना करै छै? इहे लोक कहै छै धी दमाद ककरो नहि भऽ सकै छै, कतबो दऽ दियौ नेमहान। तैयो नहि चैन मिलैत रहै। बात बुझू ने। लऽ जायब अहींके हँ। नहि यऽ। हँ, आ कहि देलहुँ ने लऽ जायब, बढ़ा दियौ ने। बढ़ै दियौ, फेर एक बेर बियेतै ने तब अहाँके दऽ देब। हँ, दऽ बोरे देब। भर से नहीं रखबै, हमरा दिया अखने संगे चाही। की काली खर्चा यहाँ यो? की खर्चा केली बियाह अच्छा शादी में? सुनू। हैं? सुनू, फेर तू चैन ओ रह ने गे। खर्चा तऽ जे हमरा जुड़ल से करबे केलू, आब हम कथी नहि केलू खर्चा? आँय? गरई माछ मंगने रहिए बराती के भोज में, आ से यहाँ चेंगा वाला जे चेंगा के चोखा खिया देलिए। तऽ की करती नेमान। हमरा खाता में उएह छलै माछ उपछा के कने तो हम करबेलू भोज नेमान जे भेलै से भेलै बियाह दान भऽ गेलै आब सुनू ने बिदागरी कऽ दै छी अहाँ जाउ आ खाँसी हम पठा देब हम अपने लऽ के आयब बाजी नहि बात बुझै छियै हमरा ओ सामान चाही तऽ चाही हम खुश नहि छी जान दहेज से जे देलियै अहाँ एने सुन न गे कहलियौ ओ अपना जिद पर अड़ल छै आ तू आ बाबू अपना जिद पर अड़ल छी ओ पठरुआ धरा दे हाथ हम केना के मना लेबै गे। बिदागरी कर कहै छै बेटी बेटी धी ले ले मतलब लेबही तक ने हँ गे माय से खिस्सा नहि कहै छै दादी जे तोरा कहै छलौ से हमहूँ सिखने छियै कहै छै धी जमैया अपना ई धी जम धी जमैया भगना ई तीनू नहि अपना तऽ बुझबे करै छै तऽ एते देलियै आ तैयो तोरा चैन नहि भेटै छौ बेटो ने भगवान हमरा देले यऽ ओकरो भोगबैया ला तऽ हम राखब किछु गे तऽ हम थोड़ी मांगै छियौ आब ओ जिद करै छै पारी देलियौ घड़ी देलियौ साइकिल देलियौ रेडियो देलियौ आ पाइ कौड़ी देलियौ आ दान दहेजमे आब की दियौ आब बाड़ी कोन देलियै यहाँ आँय जकरा कहै छी नट्ठा छी हँ, नट्ठा हमरा तऽ गाँवे के लोग कहलक जे 3 साल से जे है पाले नहीं खाई है। गाँवा ककरो नीक नहीं कहै छै नेमान। ओनाहिते अहाँके नेमान चढ़ायत बढ़ायत सब यानी सोहर के बाबन के दान ये आय हम ही बुड़बक छी हैं। अहाँ हल्ला कथी लए करै छी? हम बुझै छी ने, नीक पारी देलक हन हमर माय। सुनू ने नेमान, ओ पारी बढ़तै, जवान होतै तहन ने ओ बच्चा देतै की ये? हाँ? हाँ, तब ने अपन दूध नट्ठा- दुहब। आ बच्चे पारी के अहाँ नट्ठा कहने जाइ छियै तऽ ई कोनो बात भेलै? कहियौ ने। बेसी बात नहीं सुनै छी हमरा, लाउ जल्दी। ये खस्सी वाला ओ कहाँ है? सुनू बच्चा इधर नेमान तऽ बाते ने मोजर करे कन, की करबै? अहे छौड़ियो ताव लगेने छी कि दऽ दही ने, दऽ दही ने, लैए के जतै। की करबै? दऽ दियौ। एते देलियै तऽ न एकटा ओ पाठी लागी दऽ दियौ, दऽ दियौ, दऽ दियौ, चलि जेतै न तऽ छौड़ीके तऽ छोड़ देतै। बियाजी बिदागरी नहि करतै। हमरा बुझाइए कुटुम ठगा गेल। हँ तऽ की करबै? आब ठकाइए गेलै तऽ आब ओकरा तऽ ई कुटुम ठगा गेल। लऽ के आबू, जाउ। ठका आ गेल? न न। कुटुम अहाँके ठका गेल? न, से नहि कहलियै। ए, तऽ से नेने नहि आउ। हँ, नेने दिया आउ। बार के खोजिए तऽ यहाँ दामाद नहि भेटित अहाँके। यौ कथी यौ, अहाँ की छोड़ि देलहुँ हमरा आँय? ई तऽ माथ से मुँह लगबै छै बुढ़बा तो। हाँ, तीन तीन गो डबरा है हमरा बाबू के, एगो में चेंगा, एगो में गरई आ एगो में कबई है। आँय, आ से यहाँ कहै छै ठका गेली कुटुम। कहू ने। आन के दियौ ने, बिदागरी कऽ दियौ। ठीक है, हम नेने आबै छी। कोई बात नहीं। एगो बात जानै छियै कुटुम? हम माय बापसँ मांगि मांगि कऽ लै छी अहाँके बात पर सब कुछ। कथी ले हम बड़ खुश छी अहाँ सनके सिया पाबि कऽ। जे जे बात कहै छी बात पर अहाँ जे हँ, अड़ल छी। सपोर्ट करू खाली। हँ, आ सुनू ने, अहाँके जे बकरी बहबै ये मे जे जल्दी नौकरी आबू। भेल यऽ, ओहि सुनि कऽ हम बड़ खुश छी। केना ने खुश रहबै? एहिमे कुछ लगै है? हाँ। खाली सुसकारी पानी तुरंत बकरी पाल खा जाइ है। ए सुनै छी? हँ, लऽ एलियै? लऽ एलू। लाबू, दऽ दियौ। धी दमादके नहि ने दुखी करऽके चाही। दऽ दियौ नेमान। हाँ। लिअ। ला आ आ। माल के माल दै छी, नौ हाथ के पगहो दै छी आ खूटा सेहो देली। अरियो आ आ आ आ आ आ आ। यौ, ओकरा अरियो अरियो कथी लए करै छियै? नेमान। तऽ कथी कहिए? अले आ आ, आ। ये ओ कहू ने। बेटी के ते तेज भऽ गेल। केना ने? देखियौ ने, बेटियो अपन घरे वाला के पक्ष लड़े कन। जा दियौ, एके बेर ने नए नए मे पुरान भेला पर कहाँ लऽ छी लोकके। माय। हँ। तू चिंता कथी लए करै छी? हम तऽ एहि दुआरे दुनू घर आबाद करै छी। आब तऽ हमरा दोसरा के हाथ धरा देलही न, तऽ हमरा तऽ साइयों के पगड़ी रखऽ पड़तै आ बापो के ठीक रखऽ छौ बेटी, पड़तै। जो अपना घरे अपना साई के नमहर। पगड़ी रखी। हाँ। ठीक छै। हमरा दुनू बच्चा के कोनो चीज के तकलीफ नहीं देब। कोनो तकलीफ नहि होतै एकरा, खेसारी में छोड़ि देबै। आब दऽ देलियै तऽ हुनकर धन भेलै ने, आब जेना रखथुन ओ। जल्दी चलू, लेट होइयो ना, टेम्पू सब नहीं धरत। माय, घुमि जाउ अहाँ, अहाँ सब कतऽ जायब? जाइ छी ना। बाबू, गोर लागै। निके रह। बाबू, सरिया कर रही माय, चिंता नहीं करिए, तू कनिए आर नहीं। तो नीके करैया। ठीक छै, चलू। जाइ छी बाबू। जाओ नमन, जा, ओरिया के जायब। ठीक है। टेम्पू में बैसब तऽ कड़ी पकड़ लेब कस के। ठीक ठीक, चल चल। अर आ आ आ आ, अर आ आ आ आ आ आ आ आ।